जो बताइए, हम लोग इतने आदमी आए हुए हैं, कहाँ कहाँ से आए हुए हैं? हम पूरा दरभंगा घूम के आए हैं। दरभंगा, सही बात। क्या? हाँ, सही बात, सही बात। इसलिए आए आए हैं, तो हम जो जुगाड़ करेंगे गुरुजी, तो हम लोग को पैसा कितना दीजिएगा आप? अरे वो मतलब एगो आपको बच्चा पर कितना दीजिएगा? वो जो है आप बच्चा देख करके मिल जाएगा, 50,000 1 लाख इतना हाँ, मिल 5 जाएगा। साल का हो बच्चा या 7 साल 5 का? साल के 5 लाख रुपया। ए गुरुजी, सियाना भी चुराना है क्या? उनका भी है, आप अच्छा, सियाना- उसका कितना रेट है? उनका ज्यादा सियाना होगा तो 10 लाख रुपया मिलेगा। काम का बात बोले आप। 15-16 साल का हो गया, 18 साल का हो गया, उस सब में लंच में? उस सब में जो है 10 लाख रुपया मिलेगा आपको। मिल जाएगा। बड़ा काम का बात बोले ये तो। हम ए, आप भी मतलब कीजिए और हम करेंगे, बड़ा ये खुशी का मतलब बात ये है। बात है। और हाँ। उसमें कमीशन कितना मिलेगा सब आपको? बाहर नहीं आवाज निकलना चाहिए, तो ग्रुप के काम है। नहीं समझे? 10 लाख रुपया तो मिलेगा। 10 लाख मिलेगा। एक सेकंड, 10 लाख रुपया तो मिलेगा। हाँ, 10 लाख लेकिन मिलेगा। 10 लाख में हमको कितना मिलेगा? मतलब आपको जो जैसे ये ग्रुप का आप हो गए, तो आप जो है लाइएगा ना, तो आप सियान आदमी रहेगा तो उसका 10 लाख मिलेगा। 5 साल के बच्चा रहेगा, 5 लाख रुपया। 5 लाख मिलेगा, लेकिन हमको इस ग्रुप में से कितना मिलेगा? मतलब हमको पाँच तो कमीशन कितना मिलेगा कितना हम लोग को? मिलेगा? मिल जाएगा, मोटा मोटी मानिए आप लोग जैसे के 5 जो है- लाख बोले 5 साल के बच्चा के, तो हम लोग आपस में बांटेंगे तो कितना कितना रहेगा? हो आपका जाएगा हम कितना लोग को? रहेगा? कहने का मतलब ये है, 5 साल के बच्चा रहेगा ना तो 5 लाख रुपया देंगे, अगर 10 साल के रहेगा तो 10 लाख रुपया देंगे। इस कारण कि अगला जो हम उसको देंगे तो वो कितना देगा कितना नहीं, वही हिसाब से आप लोग के 20% मिल जाएगा। यानी कि 1 लाख रुपए हम लोग को मिल जाएगा? जी जी, मिल जाएगा। क्या आप आपको भी काम करना है, बढ़िया से कीजिए काम और 1 लाख और रुपया आदमी मिल जाएगा। मिला के लो आओ, सब गोरा मिल के काम करो। लेकिन हाँ भाई। गुरुजी, लेकिन गुरुजी बात ई है ना कि रिक्सी बड़ा काम है यहाँ, लेकिन 1 लाख रुपया बहुत कम दै तऽ छियै। मेन बात तऽ हमहूँ जे अहाँ लेके आबै छियै, फेर हम अगलो के दै छियै, तऽ ओ जे एहिमे जे पैसा छै देत ओहि हिसाब से ने देब अहाँ एहिमे सबके। जे छै पकड़े के बाद अपनो जान जा सकै छै। एकदम जा रहे, हाँ हाँ, ठीक बात है, हाँ हाँ। ई बात अहाँके सही है। एकदम में की हमरो सबके बढ़ा की यौ हाँ। भाईजी, ठीक हाँ हाँ, कहै छियै? एकदम एकदम बात सही है, हाँ। पकड़े के बाद बात सही है। तऽ गुरुजी लेकिन कम अहाँ ई देख सब रहल बात छियै। के कहीं लीक नहीं होना चाहिए, बहुत रिक्सी काज यौ, छै, बुझलियै ना? अरे केना हेतै अपने ग्रुप अरे में? चलू हाँ, गुरुजी। अपने ग्रुप में रहै गुरुजी छै। बढ़ा देथिन की गुरुजी? बढ़ा की देथिन। कहलियै अहाँके, वहाँ वहाँ से बढ़ा मिलत देब। ना, अहाँके अपने मिल जायत। ऐसन ओहि सबमे भी- कमी नहि है, ठीक काहेकि छै तऽ- जिंदगी भर के धंधा छै। अच्छा, ठीक कमाना छै। तऽ चलू, सब गोरा हाथ मिलाओ। हाथ में हाथ मिलाओ। ए, सुनू ना, एगो और बात कहै के छै कि अगर देखबै ज्यादा भीड़ है, अगर ज्यादा देखबै भीड़ है तो जल्दी काम करे के है, तो बच्चा के ई बहाना से चखा खिला दे। देब। अयो, अहाँ तऽ बड़ा समझदार लगै छी सरकार। ई जल्दीए काज छै ना। ठीक छै गुरुजी, प्रसाद में यौ सरकार, एहिमे खाली छै यौ। यौ सरकार, खुलि गेल होत, एहिमे गिर गेल। हमरा तऽ इएह में ठकै छी तऽ पैसा में केना अथी करतै यौ? आयो, इएह में जे नहीं नहीं सरकार, ठीक। आयो, एहिमे जे सब गोरा ठकै हाथ मिलाओ आय। और चलू जल्दीए सब काज गोरा। छै। ठीक छै तऽ। चलो। मिलाइए। हाँ हाँ। लीक नहीं होना चाहिए कोई भी बात। हाँ। ई सब उठाउ, ई सब हाँ हाँ। ई सब उठाउ। जाउ, तऽ सुनू, हाँ, आइ सुनू भाई साहब, सुनू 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 सुनू। सुनू, सब आदमी से चलै छी तऽ गुरुजी तऽ अपन साइड में रहै है, जिंदगी जान तऽ हम अहाँ खेलबै। आइयो माता राम, अहूँ सुनू ना। आइ ओकरा बात देखलियै केना हमरा खलिया धराबै छै ने, तऽ ओहे में तऽ बच्चा के जब लायब अपना सब, तेहन की करब, पहिले अपना सब रख ले। रख ले। हाँ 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 यौ सरकार। अगर एगो ध्यान रखब, मिले के हिये पर छै। ये पर यही पर। सरकार। मिल में जंगल में मिलल ई जाए अड्डा ना। भेल कि नहीं? अपना सबके अड्डा हाँ, था। तऽ अड्डा होलै पुराना तऽ अड्डा बच्चा के भेल। तऽ जंगल में रखे पड़ते ना। एगो आब बात कहीं न भी है, लगाउ। अपना सब काम कऽ के कहीं और माल रख देब, ओहिके बाद गुरुजी के खाली आब आ हिनका से जे पहिले पैसा उसा लऽ लेब तकर बाद। अच्छा, ठीक छै। हाँ, हाँ। पाइ अहाँके मिल जायत, तब ओकरा बाद माल। हाँ। कहलियै अहाँ सब 6 आदमी छियै ना? जी जी। दू आदमी इधर निकल जाओ, दू आदमी इधर निकल जाओ आ दू आदमी जे इन्नी निकल जाओ आ हम जे है इधर निकलेंगे। इधर निकलबै तऽ अहाँ गाड़ी से आयल छियै ने सरकार? अब तऽ गाड़ी से तऽ आयल छियै। गाड़ी से ए, लगा देबै आ देखू तब ना, देखू। सुनू ना, हम जाइ छी हवाई अड्डा। ठीक है ना? हवाई अड्डा के पीछे छै अथी नारियल टोला। देखने छियै ना? हाँ, देखने छियै। हुएं हमर गाँव छै। अभी तऽ हम जा रहली है। ठीक छै। राति में हम निकलबै तेहन के भोरे पहुँचबै उ की कहै छै लहरियासराय स्टेशन। तऽ काल्हि की बात, परसू। परसू हम भेंट करब, कहि देबै अहाँ गुरुजी सबके। ठीक है, तऽ हम जा रहली है। भाई साहब सब, अहाँ सब मिलब हिये पर। ए, हम जाइ छी करघट्टी। करघट्टी में जेबै, एकदम लऽ के अहाँके तुरंत देब और हमरा कैश हाँ कैश एकदम मिल जाए चाही। कैश मिल जाए। बुझलियै? हाँ, कैश मिल जाए। पैसा दै छै तऽ पहिले- मन खुश रहै छै की। पहले पाई देम उसके बाद सामान नाम देब। चलू है देखियौ। ठीक है, ठीक है, जाओ। गुरुजी, हम भी जाइ छी रानीपुर तरफ, ठीक छतवन छै, तरफ, ठीक है ठीक ना? छै। जाइ छै मालागंज। ठीक है, हाँ, मालागंज जाओ, ठीक है, जाओ। हमरा हाँ, जी पंडित जी आने लगा। अच्छा ठीक है, जाओ हम। हमरा के चॉकलेट दऽ देबै। हाँ, ठीक है, हम भी अब तारा मनपुर जा रही है। दोस्त। हाँ बोलू ना। आइ बच्चा के नसीब नहीं मिललै। बच्चा के नसीब मिलतै, आइ लगे है गुरुजी गरम होतै। राहुल, कनी इधर आबू आ पानी लेके आ एक बोतल। जल्दी लेके आओ, ताले हम घास उखाड़े छी, रौदा बहुते है। एक एक लाख रुपया एकटा बच्चा पर कम नहीं बुझाइ छै। कम तऽ नहि ठीक बुझाइ। है, आ सरदार नहीं बच्चा देबही तऽ बहुत खिसिया जेतौ भाई। खिसिया कैला जेतै? कहबै गुरुजी के कि नहीं मिले बच्चा, हम कहाँ से ले चोरी करके? बच्चा रोड पर मिलते तब ना, कहीं दिखाइयो नहीं दे है। हाँ, कहाँ तकिए? आइ के देखै छियै लगे कतौ, दिन चलू। खराब रहतै, आइ के दिन चलू, लगे चलू, हमरा चलू, खराब चलू। है। अरे केकर मुँह देखली? हैया बच्चा। हाँ? बच्चा? तरीका से। हाँ। तरीका से रे बौआ। कतऽ घर छ? यो बगले में एगो घर नहीं है, वहीं छै। नाम कथी छौ? राहुल। राहुल, बड़ा प्यारा बच्चा छै, बड़ा सुंदर बौआ है। सुंदर तो है। हाँ? चॉकलेट दे। घर कतऽ हो? बगले में है। बगले में। आ नाम कथी छौ? राहुल। हे, बड़ा नीक बच्चा छै। नीक बच्चा तो है, चॉकलेट खा। बुढ़ो है। हाँ। बौआ चॉकलेट खाइ छ? नहीं और। खाओ ना। खा ल, खा ल, ई चॉकलेट खा ल। हाँ, पानी हाँ, पुनी पी ल। पानी उनी पी ल, हमर बड़ा नीक आदमी छियै। हाँ। ठीक है बच्चा, पैसा लगे कमा ले। हम्म। ए दोस्त, गमछा बिछा। जल्दी जल्दी जल्दी। जल्दी रखो। ओ सर, गमछा में नहीं होई हो। भऽ जेतै। हाँ? उठाउ ना। नहीं होई हो। उठाबो, उठाबो, भऽ जेतै। चलो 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 चलो, जल्दी चलो, जल्दी चलो। चलो। चलू आइ देखे छै इधर बच्चा उच्चा के गुरुजी आइ की जवाब देबै। ए घर में कोई नहीं चाहो, बहुत दिन से भूख लागल है, कुछ हो तो लाओ खा लाओ। घर में कोई नहीं चाहो। कोई नहीं आवाज सबके लिए घर में घास कोई काटे। नहीं। हाँ, कहाँ गेलो साहब? सबके लिए घास काटे। चॉकलेट खेलो बौआ? अरे दियो चॉकलेट, इहो वाला दियो। ले बौआ चॉकलेट खो, बड़ा चॉकलेट खा निमन ले बौआ। चॉकलेट है। चला चॉकलेट खा ला। चले चले चले, बच्चा को रखे जाए, लाओ, पैसा मिलेगा बढ़िया। चलो चलो। टांग नीचे रखिए, टांग नीचे रखिए। हाँ। अब जे है से फोन कऽ देबै। हाँ, हाँ। हाल में चलू। आज तो गुरुजी खुश बहुत होते है। हाँ, आज तो खुश हो पैसो जाता है। कमावे बहुत चलू, ही बहुत है। पैसा होते है। आज जे है हाँ। पैसो आज 5 बहुत लाख खुश रुपया होते है। मिलते। हाँ। चलू। चलू। हाँ। चलू गुरुजी के आए पास। है गुरुओ जी के फोन कहिए हाँ। दै छी, अपना सब पैसा हाँ। उसा लइए लेब। लइए की? लेब, अपना चलि ठीके। जायब। दोस्त, हाँ। अहाँ के काम भेल कि नहीं हो? हमार तो हो हमरा गेल। भऽ गेल। हो गेलै। हमरो भऽ भऽ गेल। गेल, भऽ गेल। जे भऽ गेलै। काम तऽ अहाँके ठीक नहि है। भेल ना? अच्छा, हम फोन करै छियै सरदार के। गुरुजी के फोन करै जा। हेलो हेलो हेलो। हाँ हाँ, वो जो अड्डा है ना फलंगी गाछी, वहाँ पर आ जाइए। हाँ, एक घर है टूटा फटा हुआ, वहीं पर छुपा के रखे, यहाँ कोई नहीं रहता। जल्दी से बजाओ। जल्दी आइए। जल्दी आउ, हम इंतजार करै छी। अपनो सबके ने डर छै। हाँ, जल्दी चलो तो नहीं। हाँ। तऽ ठीके रहतै ना? हाँ। पालक। हाँ हाँ सरदार। फोन तो किया था। हाँ हाँ। चलो देखते हैं कैसो माल लेके आया है। चलिए ना, देखते हैं कितना बच्चा आया है। वही देखना है। चलिए चलिए। हाँ, चलिए। प्रणाम गुरुजी, सर। प्रणाम गुरुजी। बालक आप लोग का काम हो गया? हाँ हो गया। सरदार काम तो हो गया। क्या काम हुआ? दुगो बच्चा हुआ। दूगो। हाँ। एगो गेम के कहाँ हम लोग लाए हैं। लाए आप लोग? हाँ। हम दोनों भी लाए हैं एक बच्चा। तुम्हारा क्या हुआ? नहीं मिला। अच्छा, तब हमारे गेम के आदमी तुम नहीं हो। इसको सजा मिलना चाहिए। एक बालक और था, वो कहाँ गया? वो अभी तक नहीं आया नहीं आया। सरदार। नहीं आया, नहीं हुआ। चलो चल, उठा बच्ची करो, मुर्गा बनो। एक एक बच्चा कहाँ? वो अभी तक नहीं आया। आइ तो हमरा आएगा आएगा आएगा। ये तो कोई लड़का। 10,000 रुपये 10 मिल जाएगा। रखो रखो, बैठो बच्चे के साथ करो, बच्चा के साथ करो। अरे मिल जाएगा। हाँ, सब मिल जाएगा सबको। गुरुजी प्रणाम। देखो ए, बालक, ये देखो, ये वो लाया ना? हाँ तो हमारे गेम के आदमी नहीं हो। तो इसको क्या सजा मिलना क्या चाहिए? सजा मिलना चाहिए? मुर्गा तो बनवा दिए हैं। ना ना ना, हम पैसा नहीं लेंगे, हिसाब में हम पैसा नहीं पैसा लेंगे। नहीं मिलेगा। हाँ, कमीशन कमीशन नहीं देंगे। हाँ, नहीं मिलेगा। और गेम से हटा दो। हाँ, गेम से हाँ, हट जाएगा। हमरा मिल जाए ना सरकार? हाँ हाँ मिल जाएगा। आइयो सरकार। आया है सामान। सबसे बड़का मुद्दा। हाँ हाँ मिल जाएगा। देख सरकार देखबै हमरा करी। हाँ, हाँ हाँ मिलते की मिल जाएगा। हाँ रुक जाओ, ई जे छै हाँ। बहुत बड़का गलती केलक। बच्चा नहि लेलक। छोड़ दिए। छोड़ दिए। इसको हिस्सा भी नहीं देना। ये सब चला हो, ये सब है, ये सब है, ये सब है। पकड़ो, पकड़ो।